के नंबर सतमा माय तब कोई सतमा माय सतबे होय अपन माय अपने होइ छै। ए तती, ए तती, ए नी तत दल तली। घास कर जाइ छै। घास धलो। हाँ। तोला तोला। पहिले के घास करतै ला। आ ते ते तल घास कल दे लागे आ धले लेती ना दिमाग का बात है। है तो घास नहीं करबे तो माल जाल के कथी खिएबे हम? घास तल त अहाँके माय आ नहीं तलब एगो बात तो त अहाँके हमरा बियाह होय वाला है ना। हे? तो घास तल तती तल जाती। और फुटा कथी के बियाह रे? आय। ए बात ने बुझती हम अहाँ ते लव तली तलिए बुझलियै। हाँ। तो लव तली तलिए हम अपन बाप के तब बात दे देलिए तो अहाँ ते हमर बाप दाके अहाँके माय ते दे देलकै तो अहाँके माय मारि गेलै बियाह तल लागि हमरा मारि तऽ गेलै। लगे ई अहाँ के पास हवे कि नहीं? है हमरा दिमाग पास हवे? दिमाग दिमाग है दिमाग है। पूरा तो पागले नजर आबै छै। हम अहाँ जरे बियाह नहि करब, हम कहि देली बुझलियै। जबरदस्ती हमर मम्मी अहाँ से बियाह जबरदस्ती बियाह नहि होए दहेज लते दहेज लते हम अहाँ से बियाह तली थी हमरा ते दहेज ले लत अहाँ से माय बुझलियै तब बियाह होए है। कतनो खेत पथार आ कतनो दहेज दऽ देत ना तऽ ठसकी अहाँ से बियाह कहियो न करत बुझलियै ना, ई सपना नहीं देखू। तो ते अहाँ तेना नहीं बात बुझी थी ते तो तो यो अहाँ हमरा दले बियाह तले भी नहीं तो दुनिया ते हले तूती हम अहाँ के देब हमरा नहीं कोनो चीज के कमी न है तब तीज है ए तब के पैसा तब के जमीन आ खेत दलाली तब तूते हमरा। हे हमरा एते लोभी लड़की नहीं समझू बुझले ना, हम ओहन ओहन लड़की नहीं छी कि धन दौलत पर मर पे। अहाँ के पास कथी के गुण है? अहाँ अपना गोर पे खड़ा छियै? पहले कहू तऽ हमरा पालि सकै छियै? पहले खुद के पैर पर खड़ा होके सीखू तब बियाह करब। ए, हम अपन डोले पर थाल दिए डोले पर आ हमरा तती के तमी हमर बाप है ना एक कट्ठा जमीन बेच देबै आप पैसा लुटा देबै हम। हाँ। उहे तऽ बापे के पैसा के ऐश मौज करब अपन कमाई से थोड़ी हैत। अरे बाद में हमर बाप दे मरते तो तब तो हमले होते ना थोड़ी दोतो तोते भऽ जेतै। उहे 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 चीज के घमंड है। हम पहले कह दै छी अहाँ हमरा पसंद नहीं छी हम अहाँ से बियाह नहीं कर सकै छी। ए पसंद नहीं थी अपने मने पसंद नहीं थी आके तो बियाह तलब पलत देखी ती तना नहीं तली बियाह अपने मने बाप रे बाप। बिजली चाची, ए बिजली चाची। के छै? हम छी कनी बाहर आउ ना। एनर्जी। हाँ चाची। हाँ कोन काम? बैस ना। काम छले चाची यहाँ से एगो। मोरे गोइठ गोइठ के। तऽ बोल ना कोन काम से एलही? कहली ग कनी मनी पैसा के काम छले बुझलियै तऽ अहाँ ला एली ग। अरे एनर्जी तऽ पैसा के तोरा कोन काम पड़ि गेलो? विदेश जाइ छी से? ए चाची की कहै छी ये पढ़ि लिख के मोन नहि होइ है विदेश जाइके लेकिन की करू देखै छी नौकरी के तलाश में छी नौकरी भेटबे नहि करै है बौआ रहल छी वएह फॉर्म तॉर्म भरै ला जेबै घूस थूस कनी मनी लागतै ओतै दै के लागि जेबै ओहिके लागि ढौआ चाही हमरा। आजकल केहन जमाना चलि गेलै ने जब 3-4 लाख आदमी खर्चा नहि करे है घूस नहि दे है ताबे केकरो नौकरी नहि लागे है तेहन दुनिया चलि गेलै यऽ। पढ़ो लिख एक तऽ पढ़ाई में ढौआ खर्च करू एक तऽ नौकरी पाबऽ के लागि ओहिमे ढौआ खर्च करू हम सब मिडिल क्लास फैमिली के लोग कतऽ से एते ढौआ लेबै आँय कहतऽ आ वएह लागि तोरा घर एली एगो पैसा चाही बुझलिही। अच्छा ठीक है तोरा कते ढौआ चाही कह न तऽ। देख काकी कथी कहियो चाही तऽ बेसियो रुपया लेकिन अभी जरूरी है 50,000 के बुझलियै और जरूरी पड़तौ तऽ हम ककरा दोसर लऽ जेबै तोरे लऽ एबौ ने। अच्छा ठीक है से बात तऽ बुझलियै 50,000 कोनो बड़का रकम नहीं है हमरा लागी लेकिन कागज करऽ पड़तो। आजकल आदमी सब अपना बात जवान से मुकरि जाए है ओकरा देलिया 1,20,000 रुपया तऽ अखनी तक वापस नहीं देलकै आ हमरा कागजो नहीं कऽ देलक ग ताहि लागी दौड़ बड़ा दौड़ बड़ा करै छै तऽ कागज करऽ पड़तो तबे देबो। एगो बात कह अते दिन से लेनी देनी अपना सब करै छी चाहे हमरा घर से तोरा घर में होई हो कहियो बेईमानी भेलो ग? से तऽ बेईमानी नहीं भेलै लेकिन तू जानै छी ना आजकल केहन समय चलै है ककरो ऊपर विश्वास करे वाला दुनिया नहीं रहि गेलै ताहि लागी कहै छियौ 50,000 कोनो बड़का बात नहीं है लऽ जो अभी ते लऽ जेबही तऽ आ कागज कऽ दिहऽ बादमे 3-4 दिन के बादे करि दिहऽ। अच्छा ठीक है चाची तोरा जेना नीक बुझाउ तेना कर बुझलियै तोरा विश्वास कागजे करऽ के लागी हम कऽ देबै ला कोनो दिक्कत नहीं लेकिन एगो बात कहतऽ कि काकी सुनलियै पंडितबा बेटा से पोठिया से के शादी उदी लगेली है किया? हाँ रे बौआ तू जे सुनली से सबटा सहिए बात सुनली। आब ठसकियो जर जवान भऽ गेलै आब शादी विवाह कऽ देबै अपन घर आश्रम पकड़तै तऽ ठीक रहतै ने। जे बात कही काकी लेकिन ठसकी लायक उ छौड़ा नहीं है बुझली डेल्टा अपने ओकरा कथी कमा के उ खिएतै। रे पेट हम बुझलिए इनरजीत लड़का ढंग के नहीं है। आजकल लड़का पर के जाए है, ओकरा धन संपत्ति पर जाए है, आ धन संपत्ति पंडितबा के कोनो कमी है? हमर बेटी ओहि घर में जेतै ना त राज करते, रानी के जिंदगी जीते। सब किछु सोच विचार के हम करे छियै ना, भले हम सतबा मतारी छियै लेकिन ओकरा बारे में नीके सोचबै। अच्छा ठीक है चाची, तोरा जे नीक बुझाओ से कर, तोरा घर के मैटर हो। हम जे बेसी बात कहबू तऽ कहबी कि नरजीतबा हमरा घर में पैसे है, बुझलियै? ताहि दुआरे छोड़, पैसा दे हमरा कनी। अच्छा ठीक है, ले ए जब बैस, हम नहि ने आबै अच्छा छी। ले। धनिक मनिक के बाते कुछ और रहे है भगवान के कथी। पंडित जी काका, यो पंडित जी काका, नहीं कोई नहीं घर में आ? ए ते ते ते। ए बाबू नहीं है घरे आ? ती बेलते। पूजा करबे की है। हमर बाबू तत दाय है त हमरा तोते दाय ते आके कोन टाइम हबा? अहाँ के सुनाई नहीं है, पूजा करबे के है। पूजा तलबै ते कथी के पूजा, कथी के? यो कथी के पूजा करे, घर में पूजा करबे से पूजा करे ने। दो तोरी वाला तो अहाँ ते दिमाग न हबा, हनुमान जी के चलबै बेटी कथी ते पूजा तलबै ते तो ध्याने न हबा तो नहीं तो न बात तलु हम पूजा त देब। अहाँ के अबे पूजा करल? हाँ हम देब, ओए बैठल रहब आ दे अहाँ के दतना मिले ओ दतना हमरा दऽ देब, अहाँ के पूजा भऽ जायत। आ यौ ओहने के पूजा होय, अहाँ बेसी होशियार छियै। तऽ आब तती तलबै ते तऽ हमर बाबू नहि धले तऽ हमरे तलऽ पड़तै पूजा ने, तलु ने हम दऽ दैती। अच्छा ठीक है, अहाँ पुते नहीं हाथ करल बुझलियै, अहाँ के बाबू आयत ने जबी तभी हम आबि के बात कऽ लेबै। ए ए तो तोरी तेन आदमी ने हम तलिए हम पूजा तऽ देबै तऽ नहि लऽ देले हमला, तू तो मुतो तऽ भऽ दिते पैसा खलता पानी के लागी तऽ तोरी वाला नहि तऽ। तनो गंदा भऽ गेलै, खींच कऽ दिअ पड़तै सुखऽ लागी। देखै छी अंगना में कते लागल है, एहि धोछियाही के कखनी हम खेत पठेलियै जगह जाइ छै तऽ जल्दी चलि आइह, लेकिन नहि खेत में लसाइ के गेल छै। गे काकी काकी अय्या मत्ती गति तोर खराब हो गेल उसे कहता हमरा। रे मत्ती गति के बात छोड़, तोरा हिम्मत केना भेलो हमरा अंगना में टांग धरे के? आय मतलब बात छोड़, तू जेहन करनी कहलिए ना तै पाइल से तोरा घरे तोरा चुनौती देबे। हमर बात सुन त तू तोरा जे मन तू से करबी। ठसकी के बियाह जे पंडितवा के बेटा से करी छी ओकरा लायक है लड़का अकलेल बकलेल साला, आ ओते सुंदर लड़की के ओकरा सटी छी तू कैला गया? अब कहे है कि कोई पूछा ना कोई पक्ष लड़ा जाए, तोरा हम पूछा गेलियो आय आ कि तोरा कहा गेलियो? ई हमर आपसी मामला है आ हमरा परिवार में दखलंदाजी दै के कोशिश नहीं करिए, बुझली कि नहीं? बेसी चढ़ के ना बाज हमरा लग, तोरा जे मन हो तू से करबे तू। आ हमरा ऊंचा आवाज में हमरा बिल्कुल पसंद नहीं है कोई बात करे। ठीक है हमर बात सुन, ठसकी के तोरा जहां मन हो तू तहां बियाह करा देबी। ठसकी हमरो बहिन है, ओकरा जे कतौ होतै तकलीफ होतै आ हमरा कहती त जरूर एक्शन लेबै, ओकरा लागी जे करे पड़े। बाप रे बाप, कहिया का बहिन आ कहिया का सोहदर बहिन आय? जाय खिन में मरे वाला रहे तै खिन में हम पैस पाल का जमान के लिए, तै खिन में कोनो दियाद नहीं एले देखेला आ झांकी देला, आ पैस पाल का जमान के लिए तो हमर बहिन छै, हमर रिश्ता ना तै पर बियाह करब छी पंडित के बेटा जरे हमर पैस पाल के। हमर बेटी छी, हमरा जतऽ नीक लगतै ओतऽ हम अपन बेटी के हे अखले केना बियाह करा लै छी तू? तोरा तोरा धन के घमंड हो गेलू के कहाँ ले जेबै धन संपत्ति? मरबे त कथू न जतू तोरा जोरे। तोरा नहीं हो ना धन संपत्ति का लोभ लालच तो वहाँ दू धूर तीन धूर जब बचल हो ना तो जोरे को तो दान कर दिया, अनाथ आश्रम में दे दिया, तब बुझबो तू बड़ नीक छे, दूध का धुनल छे पर बचन बाटावे हमरा अंगना में भाग जाय जैसे कि आइए देबै ओहन जे केकरो जरूरी पड़ती ना तो बम बम संपत्ति नहीं देखे वाला दान कर देबै। तोरा सब जिका न छियै, सब संपत्ति तो हमरा बहन के हड़प लेली, आब चाहे छी अकलेल बकलेल साँक दी जे जीवन बर्बाद हो जाए ओकर। एक नंबर के लोभी तो तू छे। हाँ तू बड़ दानी आ भवानी छे, एहे लागी तोरा छाती फाटे। हाँ हमर हक रहे, हमर हक बने छले त सीना ठोक के लेलियै, कोई उंगली देखा देतै? हैं हक तोहर केते हुआ कहाँ तक तू खेली छे से सब जानी। ते लागी राजनीति रचै छे। हैं सुन, हैं अभियो कह दै छियौ भल आदमी के काम हो तो पंडितवा के बेटा जोरे बियाह तोड़ ले, न तो हमरा से बुरा आदमी कोई न हो तू तोरा। अरे हमर घर के गार्जियन छी, जब ठसकी के बियाह हेतै ने तो वह पंडितवा के घर में होते, बुझली? आ तोरा अपन भलमनसी का काम हो आ भलाई चाहे छे त अपन गोर हाथ समेट कर, न त हमरा से बुरा इंसान क्यों नहीं होतो। तब तोरा इहे मन हो ना तो इतने पर हमहू देख ले छी केना हो जाइ छी बियाह। हाँ त जो ना देख लिया, जे करे के हो कर लिया। बिजली कथी डरा वाला इंसान है, तोरा सबके धमकी से डर जतै आ घर में नुकायल रहतै ना टांग के रहबै खा। देखिता एकरा त खींचे के है हमरा, ई कोन फुटा से हमरा